कोनो छौड़ा कोनो लड़का के जे नया नया बियाह होइ है आ बियाह के कनिया जे ओकरा घर में अबे है तो ओकरा घर के महिला सब जे है से वापस में बतियेती। आब देखी ई छौड़ा बड आवारा गिर्दी करे छलैया, काम में एको रत्ती मन नहीं लगै छलै, मर उमर करैत रहै छलैया। आब सब बस एना निकालते छौड़ा के, आब छौड़ा के ठीक करते। लेकिन कनिया जे है कनिए दिन के बाद पूरा परिवार के जे ठीक करऽ लगैया। तब जे से महिला सब अपना घर वाला है कहते बजर खसुआ है कहैत रहिए कि देख सुन के जैसे बियाह करब, पूरा पूरा पता लगा के भाँज लगा के जैसे बियाह करब, हड़बड़ा के नहीं कऽ लेब। कोन कुल खानदान है, केहन है, केहन व्यवहार है, से कुछ तऽ केला नहीं, हड़बड़ा के कऽ लेल। नहीं जान कोन कुल खानदान में का चलि आयल, सबके नाको दम कऽ के छोड़ि देल। ओना बेटा बियाह में कनिया आ इलेक्शन में नेता, सब आदमी अपना मने से चुनैया, अपना पसंदे से चुनैया। लेकिन इलेक्शन खत्म भऽ गेला के बाद आ बेटा के विवाह भऽ गेला के बाद दुनू में से कोनो नहि केकरो कोई कहल में रहैया आ नहि केकरो कोई बात सुनैया। कहबी में छै कि चाइल प्रकृति बेमाय ई तीनू संगे जाय। भगवान जेकरा में जे स्वभाव दऽ देलकै उ चाहे केतनो पाई वाला भऽ जाय, चाहे गरीब भऽ जाय या केहनो भऽ जाय, उ स्वभाव नहि बदले। उदाहरण के लेल देख लियौ, जेनाकि महिला में गुण होइया मोल भाव करऽ के, तो केहनो एक दाम के दुकान में कोनो दुकान में किया नहीं चलि जाओ, जाबे 2 रुपया छोड़ा नहीं लेते ताबे ओकरा मन नहीं भरते। आप देख लियो कपिल शर्मा के, अहाँ सब जानते हेबै कि बड़का कॉमेडियन है अपना देश के। आ ई बात कोनो हम अपना तरफ से बना के नहीं कहि रहल छी, कपिल शर्मा अपने मुंह से कहने, भऽ सके तऽ अहाँ सब ई वीडियो में सुननहु हेबै जे कपिल शर्मा साल में जैसे 12 करोड़ रुपया सरकार के टैक्स भरैया। उ कपिल शर्मा अपना घर पर एक बेर रहे अमृतसर में, तऽ अपना माय के जे से गाड़ी में बैठा कऽ घुमाबऽ के लिए लऽ गेली। तऽ अपना माय के पूछल कि कथी खेबै, कथी लऽ लिअ, सेब कीन लू। ओकर माय कहलकै सेब नहि कीन, अखन बड्ड बड़ महग है, मिलबो नहि करतौ। कपिल शर्मा कहलकै एह मिल जेतै ने, खोजल। तऽ मिल गेलै, बहुत सेब लागल रहै, 200 के किलो कहलकै। कपिल शर्मा रस्ते में अपना माय के कहने कि हे हमरा जरे जरे इच्छा तऽ मोल भाव नहि करिहे। कहलक ठीक है। तऽ ओ कहलकै 200 के किलो सेब, तऽ कहलकै 5 किलो दऽ दियौ। सेब वाला सेब जोखऽ लगलै आ कपिल शर्मा एन्हर उन्हर जे से अपने जे से ताकऽ लगलै। ताहिमे ओकरा माय के नजर दोकानदार के पड़लै। रसे रसे कहै कि हे दाम कनि कम करह ने, 200 कहला 200 के दै छह। ताहिमे फेन कपिल शर्मा उन्हर माय ताकि देलकै, जे जहाँ देखलकै एन्हर माय तकै तऽ फेन ओकर माय चुप भऽ गेलै। ताहिमे की भेलै कि एतेक मोट के मुँह से बगल दऽ कऽ गुजरलै। तऽ कॉमेडियन स्वभाव के हिसाब से कपिल शर्मा कहि देलकै हे हे मूस तऽ बड़ी मोट छ, तोहर सब सेव जे से एना में खा जाइत है, तऽ बड़ी मोट के पोसि के रखने छ। तऽ ओकर माय बाजि उठली, सेव एकर कहाँ नहि खा जाए है, जे 5 रुपया कम नहि करे है से सेव खा देते कहाँ दन मूसा के। एम्हर जे से हमरा फेकन भाई के दूध के महीना आयल रहे, दूध जे उठौना बेचैया ने तऽ ओकर पाइ आयल रहे, तऽ मन खुश रहे। आ गाय भैंस के खियाव पियाव में ओकरा कनिए के बेसी हाथ रहे, तऽ अपना कनिया के कहलक देखियौ एतेक पाइ एलियै, चलू आइ जे से बाजार में किछु कीन दै छी, घुमि फिर अबै छी। ओकर कनियो कहलकै चलू घुमि अबै छी। गेलै बाजार में, जे प्रवेश केलकै तऽ पहिले नाश्ता के दुकान पर नजर, रोडे कात में जे ठेला बिकाइत रहे। ओकर कनिया कहलकै केना दै छै समोसा, तऽ कहलकै 7 रुपये। 7 रुपये, 5 गो लेबऽ, हमरा हेरगर धिया पुता है, 5 रुपये लगा दह। समोसा वाला कहलकै 5 गो लिअ चाहे 10 गो लिअ, 7 रुपये के 7 रुपये लागत। बात सुनि कऽ कहलकै चलू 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 अगाड़ी लेब। फेकन भाई कहलकै कथी देखै छी, लऽ ने लिअ, 7 रुपये कहै तऽ सस्ते रहना ही है। ओ बड़का दोकान जे अपना बाजार में एकटा, ताहिमे तऽ 12 रुपये दै है समोसा। फेकन भाई कहै एकरे दोकान है, देखै छियै केहन ऐठल बोली बोले, कहै एके दाम बोलू, जएह ओ कहतै सएह मे लऽ लेब, ओकरे भावसँ लेब, नहि लेके चलू। फेकन भाई बुझि गेलै कि नाश्ता उस्ता दोकान पर किछु नहि करत, किया तऽ एतेक दाम चलै है। कहलकै अच्छा बनी चलू कपड़े उपड़े दिसन देखै छियै। मॉल में लऽ गेलै, मॉल में घुमैत घुमैत एकटा साड़ी के देखलकै, कहलकै देखियौ तऽ ई साड़ी बढ़िया है। तऽ फेकन भाई कनिया कहै हँ साड़ी तऽ बड़ नीक है, बड़ पसंद है हमर, दाम पूछू ने कते है, कहाँ कोई कोनो दोकानदार। फेकन भाई दूर भाई दोकानदार रहे है, ऊपर में लिख कर राखल है, देखियौ एहिमे एकर दाम है 990 रुपया, लऽ लिअ। कहूँ 990 रुपया लिख कर राखि देलकै तऽ ओकरे दामे दाम हेतै, रहितै दोकानदार तब ने ओकरा जे है से कम बेसी कऽ के लैतियै। तखन भाई कहै दू भाई यार नहि कम बेसी होइ, जे लिख देलकै ने ओहिमे लिखल है वएह दाम लागत, ये कम बेसी मोल भाव नहि होइ, पसंद है तऽ लऽ ने लिअ। फेकन भाई कनिया कहै बड अहाँ जैसे बुझै छियै, बड कसेब से पाइ अबै है। एते गाय भैंस के खिबै पीबै छी तब दूध होइया, तऽ ओकरा उठौना पहुँचबै छी तब पाइ आयल है। आ ई दोकानदार कहने पुर्जी में लिख कऽ धऽ देलकै आ जते कहलकै तते हम दऽ देबै, ओकरे मने मने दऽ देबै, नहि लेबै एहन दोकान में, चलू। तऽ फेर भाई कहलकै आए तऽ नहि जे कुछो लेब तऽ कतऽ लेबै, चलू चलू देखल है हमरा बहुते दोकान, ओकरे दाम से हम नहि लै छियै आ बड हमहूँ सामान किनने छी, कोनो दोकान में जाबे तक हमरा मन से दाम नहि लगबै ताबे तक हम तऽ सामाने नहि लै छी, सोना चानी तऽ हम एक भाव में किनबे नहि करै छी। आ ई कहानी पुर्जी में लिख कऽ दऽ देलकै आ सएह दाम भऽ गेलै। जी हाँ, तो हमारे के कुशवाहा अपने सबके कहब जे वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। अपने सब शेयर केनाइ बिसरि जाइ छी, शेयर केनाइ में कोनो पाइ नहि लगैया, शेयर पर निर्भर करे है कि वीडियो के अहाँ सब कते अगाड़ी बढ़ेबै। तऽ वीडियो के शेयर अवश्य कऽ देबै आ लाइक कमेंट तऽ अहाँ सब करिते छी, कतऽ से देख रहल छी केहन लागि रहल है से नहीं लाइक कमेंट करैत रहू। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।